आया है। कहाँ घर कहाँ पे है इसका? जाते हैं। सीसीटीवी फुटेजके जे पूरा वीडियो छलथि, ओ वीडियोके ईसभ पूरा वायरल नहि कऽ कऽ हमर जे कनि मनि जे हमसभ हुनका पर अथी केलियनि, ओ काटि कऽ समाजके पूरा वीडियो वायरल कऽ रहल छै। हमरा पेट्रोल छिड़कलथि, हमरा पर, हमरा पिताजी पर। जखन ओकर बेटा शकीब खान पेट्रोल पूरा छिड़क देलथि आ माचिस अनवर खरऽ लगलै, तहन हम अपना आत्म बचावके लेल हम हुनका पर एक लाठीके वार केलियनि। एकर विवाह भेलै हँ, तकरा 2 लाठी मारने छै। पहिला लाठी उएह सब चलेलकै, तकरा बाद जे छै से इहो सब। हमरा तऽ खाली ओहि हीरा खाँके बेटाके कहै छै, तुम फोन करो। ओ मोबाइल लऽ कऽ नंबर लगा रहल है। हम कहलियै, उसको फोन करो। आ लाठियो एक हाथ ई बुझना जाइए जे टटका बने बनायले होय। ई लाठीके वजन तकरीबन जे छै, ई दुनू लाठीके कुल मिला कऽ वजन 3 3.5 के जी हेतै। आ एहि लाठीसँ आब अन्दाजा कऽ लियौ जे अगर कोनो व्यक्तिके एक लाठी सहीसँ लागि जाय तऽ ओकर स्थिति की हेतै, से अहाँ सब अन्दाजा कऽ सकै छी लाठीके देख कऽ। दोषी छथि, हुनका पर जल्दीसँ जल्द कार्रवाई हेबाक चाही। जय मिथिला। अपने सब एकटा कहावत मैथिलीमे सुनने हेबै जे एक तऽ चोरी आ ताहि परसँ सीना जोरी। बस एहने मामला दरभंगा जिलाके बेनीपुर प्रखंडक शिवराम पंचायतसँ आयल हन। ई घटना जे छै से विस्तारसँ बताबैसँ पहिने हम अपन परिचय दऽ दी जे अपने सब एखन देख रहल छी जागू मैथिल आओर हम अपने सबके बीच उपस्थित छी शिवम कुमार चौधरी। दरअसल ई घटना जे छै से चंदन कुमार चौधरीसँ घटित भेल छल यऽ पिछला किछु दिन पहिने, जे पेट्रोल पंप परमे पंप पर जे छै से पेट्रोल हिनका कम देल गेल छलनि आओर एहिपर जखन ई हुनका सङ्गे सवाल केलखिन तऽ हिनका सङ्गे मारपीट भेल छलनि। हमरा सङ्गे एखन चंदन कुमार चौधरी उपस्थित छै आओर हुनका सङ्गे एखन हमसब बात करब जे आखिर ओ घटना की भेल छलै आओर केना भेल छलै, की शुरुआतसँ बात छलैए, सभटा चीज हमसब एखन बात करब। चंदन जी, बहुत बहुत स्वागत अछि जागू मैथिल चैनल। धन्यवाद सर। ओहि दिन की मतलब ओ कते तारीख छलै जे दिन ई घटना भेल छलै? 26 अप्रीलके दिन छलै, सुबहके 7:30 बजे हम अपना घरसँ पेट्रोल लैके लेल निकललहुँ आओर पूरा ओतऽ पेट्रोल पम्प गेलहुँ। हम 2 लीटर हुनकासँ कहलियै, पेट्रोल दिअ। जखन ओ हमरा पेट्रोल भरि देलथि, हम कहलियनि कि पेट्रोल कम बुझा रहल छै। तऽ हम अन्दर गेलहुँ अनवर लग, हम कहलियै, इसमे पेट्रोल कम यऽ। ओ कहलक कि नहि नहि, पूरा यऽ। हम कहलियै, नहि, कम यऽ। आगूमे नापैवला छलै, हम कहलियै, एहिसँ नापू। हमरा कहलकै, घर जाओ आओर तराजू लेके आके इस पे नाप लो। ई बात ओतऽ भेल तऽ हम कहलियै, हिनका सबसँ बहस करैके कोनो अथी नहि, जो मिल गया वही करू अहाँ। हम बाहर एलहुँ। बाहर हम कैलाश साहू नामके जे नोजल पर ठाढ़ छलथि, हुनकासँ एने कहलहुँ कि एहिमे कम छै। तऽ हमरा अनवर के छलखिन? ये अनवर? अनवर एगो स्टाफ छथि जे अन्दर बैसै छै, मतलब कि कोनो ऑफिसमे। तऽ जखन हम कहलियै कि कैलाश साहू हमरा घटी देलथि हँ, ओकर शिकायत हम अनवरसँ जाकऽ करबनि कि हमरा ई पेट्रोल कम बुझा रहल यऽ, अहाँके स्टाफ कम देलथि हन। ओ हमरा कहलथि कि अहाँके नापैके यऽ, अपन घरसँ कोनो सामान आनू, अहाँ नापि लिअ। हम कहलियै, अहाँके लग जखन ई सामान नापैवला यऽ तऽ हमरा अहाँ नापिकऽ दिअ। तऽ ओ कहलकै, नहि, हम नापिकऽ नहि देब अहाँके, जे करैके यऽ से कऽ लिअ। तब सी सी टी वी फुटेजके जे पूरा वीडियो छलथि, ओ वीडियोके ईसभ पूरा वायरल नहि कऽ कऽ हमर जे कनि मनि जे हमसभ हुनका पर अथी केलियनि, ओ काटि कऽ समाजके पूरा वीडियो वायरल कऽ रहल छै, हमरा बदनाम करैके कोशिश। तऽ हम ई चाहै छी, जखन ओ वीडियो वायरल कए रहल छथिन तऽ पूरा तथ्यके साथ पूरा वीडियो किया नहि वायरल करै छथिन कि सुबहसँ घटना की भेलै, किया अथी केलकै। ओ अपन पूरा पक्षके काटि कऽ सिर्फ हमर सबके जे एडिट कऽ कऽ जे वीडियो छै, ओ समाजमे आओर लोकके दऽ रहल छथिन, जाहिपर कि हमर प्रतिष्ठा, हमर मान सम्मानके ठेस। तऽ हमरा अहाँ सबसँ इएह गुहार यऽ कि जखन ओ वीडियो वायरल कए रहल छथिन तऽ हम कहब कि पूरा तथ्यके वीडियो। आओर दोसर, जखन ओ हमरा पर पेट्रोल छिड़कलथि, हमरा पर, हमरा पिताजी पर, जखन ओकर बेटा शकीब खान पेट्रोल पूरा छिड़क देलथि आ माचिस अनवर खरऽ लगलै, तहन हम अपना आत्म बचावके लेल हम हुनका पर एक लाठीके वार केलियनि, जे हुनकर बेटा पर लगलै नहि पर, कियाकि हमरा ई बुझल यऽ कि मारिसँ कतहु किछु नहि होइ छै, पर अपना बचावके लेल कि अगर हाथसँ ओ पेट्रोलके बोतल गिर पड़ै, ओहि बोतल पर जखन हम लाठीसँ हमला केलियै तऽ ओ वीडियो पूरा अथीके मिलाके ओ पूरा अथीमे वायरल कऽ रहल छथिन। तऽ हमर कहैके मतलब कि जखन अहाँ वीडियो पूरा वायरल कऽ रहल छथिन तऽ हम अहूँ सबके माध्यमसँ कहब कि पूरा वीडियो अहाँ सब लिअ अपन संगठनमे आओर ओकरा पूरा अथीके दियौ कि ककर गलती छै, नहि छै, से तऽ ओकर बादो ने पता कि समाज तऽ इएह कहतै कि एक तरफा कोनो चीज केओ बाजै छै, वीडियो दै छै, तऽ हमर लोक समाजमे की इज्जत रहतै? हम कहैके चाहै छी कि पूरा सी सी टी वी फुटेजके अहाँ सब अपना माध्यमसँ अथीमे देखैयौ कि की केना कर्म भेलै, किया अथी भेलै। किएकि जखन ओ पूरा ककरो आगि लगाबैके कोशिश करथिन तऽ कानूनो एहि चीजके अथी दै छै कि अपना आत्म बचावके लेल अहाँ पर किछु कार्रवाइ ओकरा पर कऽ सकै छी। पेट्रोलके बोतलके गिराबैके लेल जे हम हुनका पर एक लाठीके अथी केलियनि, ओहिसँ की भेलै, पेट्रोल तऽ नहि गिरलै, पीछाँ भऽ गेलै, ओहिके बाद रुकि गेलै। तहन आओर समाज सब एलखिन लोकसब, जे ओकर हाथसँ पेट्रोल छिड़किके माचिसके जे अथी छलै से छीनके फेकल गेलै। ओ जे वीडियो वायरल कऽ रहलखिन से वीडियो अहाँ लगमे उपलब्ध अइ? जी, हमरा लग वीडियो उपलब्ध अछि, जाहिमे कि हमरे सबके पूरा परिवारके ओ कटिंग कऽ कऽ ओहिमे पूरा बतायल जाइ छै वीडियोमे कि इसको काट के इसको लगाइए, इसको काट के उसको लगाइए। पूरा वीडियो जे ओ वायरल कऽ रहल छै, आवाज ओनाही आबि रहल छै। आ पेट्रोल छिड़कैके पूरा सीन ओहिमे छै, कियाकि ओसब लागैए वीडियो कटिंग करै काल बिसरि गेलखिन कि हम पेट्रोल छिड़कने छलहुँ, तऽ ओ सीन ओ गलतीसँ नहि मिस भेलै। पर पूरा अहाँ देखबै, ओहिमे पूराके पूरा पेट्रोल हमरा देहपर आ हमर पापाजीके देहपर, दुनू गोटाके देहपर पेट्रोल छिड़कलकै। अनवर जखन माचिस पूरा निकालिके तिल्लीके खड़ा लगलकै, तहन हम बीच बचाव, अपना बचावके लेल ओकरा हुनकापर एक अथी केलियै। हम चाहब जे ओ वीडियो तऽ हमरा चाहबे करी, चूँकि जतेक भी दर्शक छथि ओ डायरेक्ट जे छै से देख सकै छथि जे ओ घटना की भेलै। आओर केओ व्यक्ति, हम इहो चीज अहाँ सबके बताबी जे केओ व्यक्ति एहन जे छै से नहि छै जे किनको पेट्रोल पम्प परमे जाकऽ बिना मतलबके हुनका सङ्गे मारि कऽ लेतै। एहन तऽ केओ गोटा हमरा बुझने एहन प्रकारके आदमी तऽ नहि छथि एहिठमा। लेकिन हम इहो चाहब पुलिस प्रशासनसँ जे चूँकि पेट्रोल पम्प छै ओहिठमा C C T V camera लागले हेतै, आओर ओ पूरा वीडियो जे छै से ओ पूरा वीडियो ओ हुनका जे छै से जनताके बीच अनबाक चाही आओर कोर्टके बीच पेश कऽ कऽ, आओर जे एहिमे दोषी छथि हुनका परमे जे छै से अति शीघ्र, बहुत जल्दीसँ जल्दी कार्रवाइ करबाक चाही आओर हुनका गिरफ्तार करबाक चाही। ओहिके बाद हम देखलियै कि ई नहि मानलथि, हम बाहर गेलहुँ। बाहर हम कैलाश साहू कहलियै कि आब पेट्रोल घटी दे दै छी अहाँ, हम ओकरा कम्प्लेन करब। तऽ हमरा हाथमे पेट्रोलके स्लिप छलए, ओ हमरा हाथसँ स्लिप छीन कऽ फाड़ि देलथि। हम कहलियै, अहाँ किया फाड़लियै? कहलकै, ई सबूत नहीं रहने देंगे आओर हम आपको पर्ची नहि देब अहाँके। एते बात भेल। हम कहलियै कि हुनका लए हम पेट्रोल आनै लए गेलहुँ, हमर घरक लोक पूछता कि कतेकके पेट्रोल भरेलथि, हमर ई अहाँ किया फाड़लहुँ? ओ कहलकै, हीरा खान का पेट्रोल पंप है, यहाँ जो मिल रहा है, हिन्दीएमे हमरा जवाब देलक ओहि टाइममे, वही करना है। हम कहलहुँ कि हुनका कि हम ई अहाँके कम्प्लेन करब, आगू पुलिसमे देखायब। तहन ओ हमरा पकड़ि कऽ पीछा, हम नहि देखलियै, पीछासँ सीधा हमर गर्दन पकड़ि लेलक जोरसँ कसि कऽ। जेनाहिए हमरा गर्दन पकड़लक, तेनाहिए कैलाश सब हमरा आगूसँ गला पकड़ि कऽ, हाथ पकड़ि कऽ हमरा सने पूरा बदमाशी केलक। कहलथि कि ई खान पेट्रोल पम्प छियै, एतऽ बदमाशी करबै? जे भेटैए से लिअ, नहि तऽ गोली मारि देब। ओ टाइम हम भागिन हमर सङ्गमे छलथि, तऽ हम डरि गेलहुँ कि कोनो बात एहन विवाद भऽ जेता कि ई सब बदमाश मारि देत, कियाकि हम तऽ बाहर रहै छी, कहियो हम गाँवमे 2 साल 3 सालपर आबै छी, तऽ की केना नहि। ओहिके बाद हम एलहुँ तऽ हम रस्तामे देखलहुँ कि हमरा गलामे सोनाके चेन छलए, से ओहि टाइममे नहि छलए। हम कहलियै, एखन जे जायब तऽ ईसभ की पता ओतऽ हमरा सङ्गे मारि पीट करए। हम घर एलहुँ, अपन परिवारके कहलियनि कि एना एना बात। ई कहलखिन, चलू देखै छी की बना बात। जेनाहिए हम पेट्रोल पम्पपर गेलहुँ तऽ हीरा खान जिनकर पेट्रोल पम्प छनि, ओकर लड़का अकीब खान उम्हरसँ हमरा मारै लए भगलथि। हम जे इम्हरसँ भगलियै अपना अथी करैके लेल, तऽ ओहिके बाद हीरा खानके दोसर बेटा शकीब खान ओ हमरा पर लाठीसँ हमला केलथि। हमला केलथि तऽ पूरा परिवार ओ धरम पकड़ामे भेलै। जखन हमला केलथि तऽ कनि मनि हमरो मारलथि ओ, तऽ हम कहलियै कि हमरा चेन वापिस कऽ दिअ, जे अनवर हमर गर्दन पकड़ने छलथि। ओहिके बाद चेनके बात नहि लऽ कऽ ओ कनि मनि झंझट भेलै। ओहिके बाद ओ हमरा देहपर पूरा पेट्रोल छिड़कलथि आ हमर पापाजीके सेहो देहपर छिड़कलथि, ओ शकीब खान, हीरा खानके दोसर बेटा। आओर अनवर ओतऽसँ माचिस लऽ कऽ पूरा मतलब कि माचिसके खड़ेके कोशिश केलथि, पर हवाके जे प्रकोप तेज छलै ओहिमे माचिस नहि खड़ल गेलै। आओर जखन समाज पूरा जुटि गेलै तहन कनि मनि हल्ला भेलै। ओहि बीचमे एतेक घटना छलै, जेकि हमरा ई दिक्कत यऽ कि एक तऽ हमर पैसा, हम अपन राइट हमरा नहि भेटल यऽ। हम पेट्रोल पम्पपर लेलहुँ अहाँ घटी, हम अहाँके स्टाफके कहलहुँ जे ओतऽ रिस्पेक्टिव हम तरीकासँ हुनकासँ गप केलियै कि अहाँ हमरा ई दिअ। ओहिके बाद कहै छथि कि ये जैसा है वैसा ही मिलेगा, लेना है तो लो, नहीं तो घर से कोई पतीला या बासन टाइपके लेके आइए तब देंगे। ई सब कहैके मतलब छै कि आइके टाइममे अगर केओ शरीफ आदमी कतहु आवाज उठायल जेतै तऽ ओकरा ई दबङ्ग तरीकासँ मारि पीटके जे ई करै छथिन से गलत भऽ रहल यऽ। बिल्कुल गलत भऽ रहल छै। बात करी अगर हमसब एखन दरभंगा जिलाके, तऽ दरभंगा जिलामे आए दिन दादागिरीके घटना सामने आबैत रहलैए, चाहे ओ दरभंगाके विभिन्न पंचायतोमे देखल गेलैए आ खास कऽ दरभंगामे विशेष कऽ देखल गेलैए। हालाँकि किछु दिन पहिले एहि पेट्रोल पम्प परमे जे छै से सेहो बैन लागि गेल छल यऽ आओर पेट्रोल पम्प किछु कारणसँ बन्द भेल छल, लेकिन नवमे जे चालू भेल हन तऽ पुनः एक बेर दादागिरीके घटना फेरसँ सामने आबि रहल यऽ। एखन अपने सब सुनबे केलहुँ। अच्छा, ओहि दिन जे अहाँ पेट्रोल भरबै लए गेल छलियै यऽ से अहाँ कते टकाके पेट्रोल भरेने रहियै? हम हुनका कहलियनि कि की रेट चलि रहल छै? 117 रुपैआ। हम कहलियै ओ जे बात पर कि बहुत महग पेट्रोल छै, सरकार मतलब कि आम जनताके ई एगो कॉमन बात जे एतऽ होइ छै कोनो पेट्रोल पम्प पर से भेल। हम कहलहुँ ठीक छै, अहाँ हमरा 2 लीटर पूरा कऽ दिअ। तऽ 2 लीटरके मतलब 234 रुपैआके पेट्रोल हम हुनकासँ कहलियै कि हमरा 2 लीटर अहाँ दिअ, कि हम कोनो अमाउंट फिक्स नहि केलियै, हम कहलियै हमरा 2 लीटर पेट्रोल चाही। जेना ओ हमरा पेट्रोल देलथि अथीमे तऽ हमरा पेट्रोल कम लागल। हम हुनका कहलियै कि 2 लीटर पेट्रोल नहि जायत। कहै छै नहीं 2 लीटर है। हम कहलियै नहीं है 2 लीटर इतना। हम कहलियै कि एकरासँ हम बहस नहि करब, अन्दर जे स्टाफ छै हम ओकरासँ ई कम्प्लेंट करै छी कि पता हमर सुनवाइ अन्दर हैत। आओर जे अन्दरवला जे व्यक्ति छलै अनवर, ओ हमरा सने पूरा मतलब कि बदमाशी कि हमरा ओ मारबे करता गोली। हमरा भागिन तकके कहलकै कि दुनूके पकड़िके गोली मारि दे। तऽ बच्चा हमरा सङ्गमे छलै। आओर दोसर बात कि ई दबंगगिरी केलथि, हम डरा गेलहुँ कि नहि एतऽ हम असगरे छी, की पता मारिओ देता, की पता। इहो कहलथि कि हम कहलियै हुनका कि कम्प्लेन करब अहाँके पुलिसमे, हमरा लग अहाँके पेट्रोलके स्लिप यऽ। स्लिप जबरदस्ती हमरा हाथसँ फाड़िकऽ सीधा हमर दुनू हाथ पकड़िकऽ हमरा सने मारा पीटी केलथि। हमर मारा पीटीमे गलाके सोनाके चेन जे 1 तोलाके हमर छलै, आइके टाइममे कमसँ कम 55 हजारके जे हुनकर कीमत छै, से ओहि टाइममे हमरा नहि बुझल कि हमर चेन घिचल, कियाकि गला धरपकड़मे ओहि टाइममे कनि अथी भऽ जाइ छै। जखन हम रस्तामे चौक लग आबि गेलहुँ तहन जखन हम चलऽ लगलहुँ तऽ हमरा लागल कि हमरा गलामे मतलब कोनो हल्का सा चेन नहि यऽ, मतलब कि एगो जलन टाइपके जेना एना खून केओ अहाँके लागैए। तऽ जखन हम एना केलहुँ, हम कहलियै बौआ हमरा गलामे चेन नहि छै, बद्धी तऽ हमरा गलामे रहि गेल चेन नहि। तऽ ई कहलकै मामा नहि यौ एखन चलू घरपर, नाना बाबाके ई बात कहबै। तऽ हम घरपर एलहुँ। ई घटनाके जानकारी अहाँ प्रशासनके देलियै? हँ, हम जखन ई बात भेल हमरा पर तऽ उल्टा तऽ ओसभ हमरे पर ई गलत अथी लगा देलथि कि हमरा पेट्रोलके लूटै लए एलथि हन। हमर कहैके मतलब कि एक तऽ आम आदमी जे कोनो रिस्पेक्टिव जॉब कऽ रहल छै तऽ अहाँके घटनाक्रममे अगर शिकायत कहत तऽ अहाँ अपन पावरके, आर लोकल पॉलिटिशियन एहिमे इन्वॉल्व छै, कियाकि हुनका बेहरा थानाके जखन आयल छलै ओसभ बजेने छलखिन तऽ CCTV footage देखलखिन तऽ बेहरा थाना कहलकै कि इसमें बच्चे का कोई गलती नहीं है, इसका ना हाथ टच हो रहा है ना कुछ, आपका स्टाफ ही इसका मारामारी किया है। तऽ ओ थाना केस नहि लेलकनि। ओ की केलखिन अपना रसूलके पहुँचके पावरके पाइके दम पर पंडौल थाना, जाहिपर कि हुनका दरभंगा जिलाके अन्दर बेहरा थाना आबै छनि, तऽ अपना इलाकामे हुनकर अपन कोनो जानकारी या पाइके अथीके दम पर ओसभ ओतऽसँ हमरा पर झूठा मुकदमा जे केलथि हन। अच्छा, मतलब अहाँसँ जे अहाँ पर मे एफ I R केलथि हन ओ सब पंडौल थानासँ? पंडौल थानामे ओसभ गेलथि, ओतहि ओसभ अथी रिपोर्टोमे मेडिकल जे जेना अथी पट्टी सब जानबूझिके, कियाकि बेहरा थानामे जे डॉक्टर छलथि, हमरा जे बादमे पता लागल सन्दर्भमे कि बेहरा थाना कहलकै कि अहाँके चोट नहि आयत ओते, ई अहाँके झोट मोट नौका तानीमे होइ छै, जेना बच्चा खेलते खेलते गिर पड़ल ओहि हिसाबसँ। ओसभ कहलखिन नहि अहाँके हम जे पाइ दै छी लिअ, अहाँ ई केस बनाउ। कहलकै नहि अहाँके जतऽ जाइके यऽ एहि हॉस्पिटलसँ नहि बनत, कियाकि अहाँके जख्मे नहि यऽ तऽ हम किया बनाउ। ओहिके बाद ई पंडौल गेलथि, हुनका ओतऽ कोनो रिश्तेदार जे हुनके समुदायसँ आबि रहल छनि ओहि हिसाबसँ जाकऽ ओसभ पेट्रोल अथी पर मेडिकल बनबेलथि। कियाकि हमरा कहैके मतलब कि जखन अहाँके अपन थाना यऽ, अपन मेडिकल हॉस्पिटल यऽ, पूरा व्यवस्था यऽ, ओहिके बावजूद अहाँ अन्य डिस्ट्रिक्टमे जाकऽ ई रिपोर्ट बनाकऽ झूठा अथी हमरा पर कऽ रहल छी, ई तऽ गलत बात छै। अच्छा, जखन ई अहाँ सङ्गे ई घटना घटित भेलै ताहि काल पर ओहिठमा पेट्रोल पंप पर मे कते आदमी छलै? ओहि टाइम पर 1-2 आदमी छलथि जे ओतुका लोकलो छलथि, साथमे भागिन पर ओहो शायद ओहिमे आओर एक लड़का छलै जकरा हम चिन्है नहि छियै, पर अगर हम वीडियोमे हुनका फोटो देखबै, जखन हुनको हम ई बात कहलियनि कि देखिए हमारे साथ गलत कर रहा है, तो ओ कहै छै कि जाते हैं यहीं मारे आपको। वो भी बोला जब हम देखिए सब एक ही है तो हम यहाँ से चुपचाप निकलना अपनी जान की सहूलियत बुझे कि नहीं हमारे घर में शादी का कार्यक्रम अभी मार देंगे तो हम क्या करेंगे, क्योंकि हम एक मिडिल फैमिली से बिलोंग करते हैं, एक रिस्पेक्टिव जॉब करते हैं, और उसके बाद तो कोई भी डरता है, कोई बदमाश से लड़ना चाहेगा नहीं। आम आदमी होता है कि 2-3 टाइम का अपना गुजारा करे, खाए पिए और अपना आराम से रहे। क्योंकि हमारे साथ ज़िंदगी में पहली बार इस तरह का घटना हुआ, पहली बार हमारे पास कोई FIR हुआ। हम भी कोई पढ़े लिखे MBA किए हुए हैं, एक अच्छे MNC company में हम जॉब करते हैं, और हमारा गांव आना बहुत कम होता है, हम किसी को जानते भी नहीं हैं यहाँ पे। और हम छोटे बड़े जिसको भी हो हम उनको आप ही कह के बोलते हैं, क्योंकि हमें पता है कि अगर किसी को सम्मान दीजिएगा तो सम्मान मिलेगा। हम लास्ट तक उनको आप ही कहते गए जब भी उनका उन्होंने हमारे से मारपीट की, और उन्होंने यही बात कहा कि ये खान पेट्रोल पंप है, इसको गोली मार दो। और जब हमारा भागिन था कि मैं बुआ चलो किसी इसको लाठी लाओ इसको भी मारो, तब हम दोनों वहाँ से अपनी जान बचा के भागे हैं। एखन अहाँ बातमे जे छै से किछु लोकल नेताके बात चर्चा केलियै यऽ, से मानि लिअ ई अहाँके अन्दाजा लागल हन, पता चलल हन जे ओ लोकल नेता हुनका संग के सब छलखिन यऽ? हम हुनका ओतेक चिन्है नहि छियै, पर जे हमरा लागि रहल यऽ कि जे अपन थानाके हुनका नहि पैरवी भेलनि, अगर दोसर डिस्ट्रिक्टमे जा रहल छी तऽ बिना पैरवीके, बिना अहाँ कोनो पोलिटिकल सपोर्टके ई काज नहि कऽ, अगर हुनका पोलिटिकल सपोर्ट आ कानूनके डर रहितनि तऽ ई तरहके अथी काज हुनका पेट्रोल पम्पपर नहि भऽ सकै छै। आओर दोसर बात, पेट्रोल पम्पपर कोनो सहूलियत नहि छै। इंडियन ऑयलके पेट्रोल पम्प छै, जेनाकि हमसभ आओर इंडियन ऑयलके पेट्रोल पम्प देखलहुँ हन दरभंगा जिलामे, बहरामे, आओर जगह ओतऽ फुल सिक्योरिटी छै, हर चीजके व्यवस्था छै। एतऽ कोनो व्यवस्था नहि छै। ओतऽ ई छै कि बस हमर लाठी यऽ, हम दबदबा छी, एक हमर एक रसूल यऽ, ओहि हिसाबसँ दबंगगिरीसँ पेट्रोल पम्प चला रहल छथि। दोसर बात कि आम जनता, एक तऽ पेट्रोल एतेक महग आ दोसर अहाँ ककरो कम देबै, ओ जे अहाँपर आवाज उठायत ओकर दबाबैके पूरा कोशिश। तऽ एहिमे ई छै कि प्रशासन तऽ इम्हरका तऽ हुनका साथ नहि देलकनि, पर दोसर डिस्ट्रिक्ट प्रशासनके बिना कोनो कार्यवाही कयलापर हुनका ई केसके ट्रांसफर कयल गेलनि कि इम्हर अहाँ लिखू, दबाव देल गेलनि, तहन ओ दबावमे आबिकऽ बेहरा थाना ई रिपोर्ट लिखलथि। मतलब अहाँके जे एफ I R जखन हम पढ़लहुँ यऽ तऽ ओहिमे देखल गेलैए हमरा जे दोसर दिन सेहो किछु घटना भेल छलैए। जी। से दोसर दिन किनका सङ्गे घटना भेल छलनि? दोसर दिन जेनाकि हमर घरके बुझलियै कि विवाह छै, तऽ हमर चाचाजी शॉपिंग करैके लेल सकरी जाइ छलथि, तऽ हिनका जेबमे 50,000 रुपैआ छलनि, तऽ ई कहलखिन कि तू सब नहि जो, तोरा सबके की पता ओ सब दबंग छै, चिन्ह जेतौ, मारथुन पीटथुन। हमसब नहि गेलियै। भोरे भोरे मतलब कि 9-10 बजेके करीबके समय छलनि, ई एतऽसँ विदा भेलखिन। तऽ जखन ई विदा भेलखिन तऽ हिनका लग फोन तऽ नहि छलनि जे हिनका कोनो कॉन्टैक्ट। बादमे जखन ई एलखिन तऽ हिनका देखलियनि कि मुँह सब लाल आओर मतलब एगो आवाजमे थरथरापन भेलनि। सब पुछलखिन की भेल, तऽ एना एना बात कि हीरा खान आओर हुनकर दुनू बेटा आ किछु अज्ञात व्यक्ति ओहिमे हमर चाचाजी सने मारिपीट केलथि आओर ई कहलथि कि अगर आप तुम यहाँ से बारात निकालोगे तो तुम सबको यहाँ से काट दिया जाएगा, मार दिया जाएगा, ये रास्ता तुम्हें नहीं चलने देंगे और तुम्हें हम मतलब कि ज़िंदगी भर के लिए मतलब कि मारने की धमकी दी गई और हमें भविष्य में कि तुम इस रास्ते से नहीं जाने देंगे तुम्हारी किसी उस। ई घटना जिनका संगे भेल छलनि या चंदन जी के चचा छथि, हुनका संगे एखन हमसब बात करै छी। चचा जी, ओहि दिन की भेल छलै? अहाँ जे इम्हरसँ जाइ छलियै तखन की केना घटना भेल छलै? एहिठामसँ जे हम गेलहुँ, विदा भेलहुँ, साइकिलसँ हम गेलहुँ, 50,000 रुपैआ रहए हमरा सङ्गमे आ 2 आदमीके आओर कहलियै तू सब पाछूसँ आबऽ मोटरसाइकिलसँ, हम चलै छी, सकरी बढ़ै छी। तऽ लगभग 10 बजे गेलहुँ हीरा खाँके घरके सामने। जखन गेलहुँ हँ तऽ हीरा खाँ रहए दरवाजा परमे ठाढ़। ओ हमरा जे देखलक कि आइ रुको मादर, हम साइकिल रोकि देलियै। हमरा आबिकऽ ओ घेर लेलक। तकर बाद ओकर दुनू बेटा आबि गेलै, कहलकै मारो मादर चोदको। सब थापड़ मुक्कासँ जे छै से आओर 3-4 आदमी रहै जकरा हम नहि चिन्हलियै, मारऽ लागल। मारिकऽ तकर बाद हमरा पॉकेटमे 50,000 रुपैआ रहए, किया मार्केटिंग करै लए जाइत रही, भतीजाके विवाह रहए, कपड़ा लत्ता किछु लबै लए। ओ रुपैआ छीनलक आ कहि देलक जे इस होकर के जाओगे तो गोली मार देंगे। ओहिठामसँ हम घुरल घुरल आ 2 आदमी जे हमर गाँवके जाइ छलै ओकरा जखन देखलकै तऽ ओसभ अपना अन्दर घुसि गेलै। हम ओहिठामसँ घुरल चललहुँ। तकर बाद गेलहुँ हम बहेरा। बहेरामे एफ I R दर्ज करेलहुँ। पी एच सी बहेरामे हम इलाजो करबेलहुँ, प्रिस्क्रिप्शन बनेलथि, हो डॉक्टर साहेब दवाइ देलथि, ओ दवाइ खा रहल छी। जहन ओहिठाम गेलियै हम तऽ हम कहलियै हे कौन बदमाशी किया है, मालिक को बुलाओ। तऽ हीरा खाँके बेटा एलै आ कहै छै हम हैं मालिक। हम बोले तुम हीरा जी का लड़का हो? आ तो हाँ। हम पापा को फोन करो, बुलाओ, उनको कहेंगे जो कहे इस तरह का गलती हुआ है। कि तावत वो लोग जो है सो लाठी चलाना शुरू कर दिया। जो लाठी 2 लाठी उसका छीन करके भी हम लोग लाए। लाठी के चलेनाइ शुरू केने छल? लाठी ओ अनवर आ साकिब खान, साकिबे खान नाम, साकिब खान। मतलब ओ लाठी जे छै से किनका अहाँ सबके सेहो लागल छल? हँ, हमरा भातिजके लागलै। हँ, जकर विवाह भेलै हँ तकरा 2 लाठी मारने छै। पहिला लाठी उएह सब चलेलकै, तकरा बाद जे छै से इहो सब। हमरा तऽ खाली ओहि हीरा खाँके बेटाके कहै छै तुम फोन करो, ओ मोबाइल लऽ कऽ नम्बर लगा रहल है। हम कहलियै उसको फोन करो, आ लाठियो एक हाथमे रखने यऽ। तकरा बाद ओ लाठी चलबैके कोशिश केलकै, ओ लाठी हम छीन लेलियै। ओ लाठी अहाँ लगमे एखन उपलब्ध यऽ? आ एगो लाठी आओर छिनेलै ओकर, सेहो प्रेजेंट है, दुनू लाठी प्रेजेंट अछि। लाठी अहाँ सेहो देखाबी। ला बुआ लाठी ला। ओकर खोचाहले लाठी छै, उएह खोचसँ शायद झिकम तीरामे ओकरा माथामे हल्का लागल छै। हँ, हल्का छिलल छै जे पीएचसी बहेड़ा में गेलै तऽ ई कहलकै ग्रीवियस सर्टिफिकेट बनाइए हमको। कहलकै नहीं, कुछ नहीं है इसमें, हम ग्रीवियस सर्टिफिकेट नहीं। इएह लाठी छी। आब कनि कैमरामैनके जे अहाँके नजदीक कऽ के ई पूरा लाठीके दृश्य देखा देत, जे ई लाठी बुझना जाइए जे टटका बने बनायले होइ। ई लाठीके वजन तकरीबन जे छै, ई दुनू लाठीके कुल मिला कऽ वजन 3-3.5 के जी हेतै। आ एहि लाठीसँ आब अन्दाजा कऽ लियौ जे अगर कोनो व्यक्तिके एक लाठी सहीसँ लागि जाय तऽ ओकर स्थिति की हेतै, से अहाँ सब अन्दाजा कऽ सकै छी ई लाठीके देख कऽ। आओर जाहि व्यक्तिके लाठी लागल हेतै तकर की स्थिति भेल हेतै, ई आब अहाँ सब ई लाठीके देख कऽ अन्दाजा कऽ सकै छियै। हालाँकि ओ एखन जे छै से हिनका सबके सेहो लागल छनि, आ जे मुख्य जिनका लागल छलनि, चूँकि हुनकर विवाह भेलनि यऽ तऽ ओ एखन ससुरालमे हेतै, तऽ हुनका सङ्गे एखन हमरा बात नहि भऽ पायत। हालाँकि हम हुनको सङ्गे बात करबाक प्रयास करब, ओ जखन ससुरालसँ एता तखन हुनको सङ्गे हम बात करबाक प्रयास करब। अहाँके मतलब अहूँके चोट तोट लागल यऽ कोनो प्रकारके? हँ, ओ घुस्सा सब मारले ताहि सबमे लात। अहूँके घुस्सा सङ्गे सब मारने? लातसँ, घुस्सासँ, मुक्का थापड़सँ। ओ अहाँके के सब, अहाँ परमे के सब हाथ उठेने छलथि यऽ? तीनू बापूत, मतलब हीरा खाँ, नाम छियनि हुनका खलीकुज्जमा खाँ उर्फ हीरा खाँ, आ बेटा आकिब खाँ, आओर एगो लड़काके नाम छियनि आशिक खाँ शायद। जखन अहाँ सब प्रशासन लगमे ई मामला लऽ कऽ गेलियै तऽ प्रशासन अहाँ सबके की आश्वासन देलक? ओ घटना स्थल परमे आयल, ओ जखन सभटा चीज देखलकै, चूँकि पेट्रोल पम्प छै तऽ ओहिठमा सीसीटीवी कैमरा लागल हेतै, ओहिठामका वीडियो देखलाके बाद ओ अहाँ सबके की आश्वासन देलक हँ? फर्स्ट दिन जे झंझट भेलै तऽ हमरा पता लागल जे प्रशासन एलै हन कोनो दोसर व्यक्तिके माध्यमसँ। ओ प्रशासन जखन फुटेज खोलबेलकै तऽ देखलकै जे दोनों में, नोजल मैन में और इस लड़का में तू तू में बहसबाजी हो रहा है, बॉडी टच नहीं हो रहा है किसी को। ओकर बाद जे ओ अनवर स्टाफ छलै भीतरमे जे बैसल, से जे पाछूसँ एलै तऽ एकरा गर्दन पकड़ि लेलकै। ओ थाना पदाधिकारी जे केओ होथिन से देखलखिन तऽ ओहिठाम हीरा खाँके कहि देलखिन, देखिए आपका स्टाफ गलत किया है, ओ लड़का तो गलत कुछ नहीं किया है। एते धरि हमरा पता लागल आ हम जहन गेलहुँ तऽ कहलक न्याय भेटत अहाँके। ई अगर बात करी हमसब दादागिरीके तऽ किछु दिन पहिले जंगल राज अहिना चलैत रहै, जे मानि लिअ लूटपाट होइ चाहे रङ्गदारी कयल जाइत रहै, लेकिन किछु दिन पहिले तक ई घटना सब बहुत कम सीमित भऽ गेल रहै। एखन एक सालसँ अगर देखल जाय तऽ एक सालसँ ई सब बहुत बेसी घटना सब जे छै से हुअ लगलैए। एहिमे अगर कतहु ने कतहु देखल जाय तऽ प्रशासनके बहुत हद तक जे छै से एहिमे सहयोग रहलैए। आ प्रशासनके की सहयोग रहलैए तऽ ओ चूँकि बिना प्रशासनके मिली भगतसँ एहन घटनाके अंजाम केओ गोटा दैए नहि सकै छै। प्रशासनके एकटा डर, एकटा दहशत जे होइ छै से आम व्यक्तिके जीवनमे, आब आम व्यक्तिके मनमे एहि चीजके डर रहै छै। वएह व्यक्ति एहन घटना करै छै जकरा प्रशासनके डर नहि होइ या जकरा लोकल पॉलिटिक्सके माध्यमसँ प्रशासन तक पहुँच होइ। हमसब इएह चाहब जे एहि घटनाके निष्पक्षतापूर्वक जाँच कऽ आओर जे जिनकर जे छै से एहिमे गलती छनि, जे दोषी छथि, हुनका पर जल्दीसँ जल्द कार्रवाइ हेबाक चाही। हालाँकि हमसब थाना अध्यक्षसँ सेहो जे छै से बात करब एहि विषय परमे जे आखिर एहि परमे आब की ओ आगूके जे छै से कार्रवाइ करता। एनाही अपने सब जागू मैथिल देखैत रही आओर एखन हमसब आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली। जागू मैथिलके संग हम शिवम कुमार चौधरी।